एक बेर फिर से स्वागत है अहाँ सबके अपन चैनल या अपन पेज पर। आ आइ जे जानकारी लऽ कऽ आयल छी कि जयनगर, दरभंगा, मधुबनी, सकरी से समस्तीपुर के बीच में जतेक स्टेशन के बीच में हॉल्ट है ओहि सब पर जे 17 महीना से सन्नाटा पसरल छल ओहिमे चहल पहल एक बेर लौट कऽ फेर से चलि आयल ग। एकर ई की कारण है से सम्पूर्ण जानकारी लऽ कऽ आयब, लेकिन ताहिसँ पहिले कहब जे जँ हमरा चैनल या पेज पर नव छी तऽ यूट्यूब पर देख रहल छी तऽ मिथिलावासी पेजके सब्सक्राइब करी, या फेसबुक पर देख रहल छी तऽ जहाँ वीडियो देख रहल छी से ऊपरमे लिख कऽ अबैत हेतै हम सब छी मिथिलावासी, ओहि पर क्लिक करबै तऽ ओ पेज खुलि जेतै आ फॉलोके बटन जखने होतै ओकरा दबा देबै। एहिमे अहाँके एको टका खर्चा नहि लागत आ हमरा हौसला मिलत कि एहि प्रकारसँ जानकारी लऽ कऽ आयब। तऽ अहाँ देख सकै छी जे एकर मेन बात है कि डीएमयू ट्रेन जे जयनगर रेलवे स्टेशन पर लागल है, ई डीएमयू ट्रेन जे पिछला 17 महीना से बंद छल, जयनगर समस्तीपुर के बीच में कोनो पैसेंजर ट्रेन नहीं छल। ओना एक्सप्रेस सुपरफास्ट चलै छल लेकिन पैसेंजर ट्रेन बंद छल, ओ आइसँ प्रारंभ भऽ गेलै। आब जे सब स्टेशन पर सब हॉल्ट पर रुकैत जयनगर से समस्तीपुर के बीच में चलत। साथे जे जनरल टिकट बुकिंग जे बंद छल ओ सेहो खुलि जायत, किएक तऽ जखन के जे से पैसेंजर ट्रेन चलत तऽ जनरल टिकट बुकिंग सेहो खुलि जायत। अहाँ तुरंत अहाँ टिकट कटा कऽ तुरंत चढ़ि सकै छी आ मात्र 25 टकामे आप फेर पहिलुके रेटमे दरभंगा तक जा सकै छी या 30 टकामे समस्तीपुर तक। हाँ, लेकिन अखन को किछु कमी ई अइ कि ई जे जनरल टिकट बुकिंग खुलल ओहिपर अहाँ मात्र डीएमयू के टिकट मात्रे लऽ सकै छी। ई देख सकै छी समस्तीपुरसँ ई जयनगर आबि रहल अइ डीएमयू ट्रेन अहाँके सामनेमे। आ आन आन जे एक्सप्रेस के टिकट ऑनलाइन मिलै छल या रिजर्वेशन जकाँ मिलै छल से तेनाहिते रहत। अखन मात्र अहाँ जे स्टेशन पर या होल्ट पर जे जनरल बुकिंग काउंटर खुलत ओहिमे डीएमयू के टिकट मात्रे लऽ सकै छी। हाँ, एहि बातके जानकारी हमरा रेलवे के स्टेशन पर केन्द्रसँ प्राप्त भेल, अपने तक पहुँचौली कि अखन जे जनरल टिकट के बुकिंग खुलत ओहिमे मात्र डीएमयू ट्रेन के मात्र टिकट लऽ सकै छी। बाँकी ट्रेन के टिकट जे पहिले जकाँ छल ऑनलाइन या पहिले लिअ पड़ै छल ओनाहिए लिअ पड़त। हाँ, ओना जयनगरसँ सबेरमे सेहो पैसेंजर ट्रेनके आवश्यकता अइ, जेनाकि पहिले चलै छल। अखन मात्र शाममे आओत तऽ शाममे खुलि जायत, एहिसँ काम नहि चलत। आ अखन जयनगर स्टेशन से स्वतंत्रता सेनानी खुलि रहल अइ, ओकर उद्घोषणा अपन भाषा मैथिलीमे सुनू। गाड़ी संख्या 0 2 5 6 1 स्वतंत्रता सेनानी सुपरफास्ट एक्सप्रेस जे जयनगर सँ दरभंगा, समस्तीपुर, छपरा होय न्यू दिल्ली तक जायत 17:20 पर प्लेटफॉर्म संख्या 1 सँ प्रस्थान करत। हाँ, अपन भाषामे सुनबाक आनंदे किछु आओर अइ। अखन घोषणा सुनली तऽ एहि प्रकारसँ आन आन जानकारी सेहो मैथिलीमे लऽ कऽ या तीर्थके दर्शन सेहो हम करबैत रहै छी। विभिन्न प्रकारके वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच अबैत रहै छी। तऽ एक बेर फेरसँ कहब कि जँ अहाँ फेसबुक पर छी तऽ हम सब छी मिथिलावासी, जहाँ वीडियो देख रहल छी ऊपरमे लिख कऽ अबैत हेतै, ओहि पेजके फॉलो करी। आ जँ अहाँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ विनती छी चैनलके सब्सक्राइब करी, जाहिसँ ई हेतै कि हमरा संग जुड़ि जायब। आबयवला दिनमे जखने वीडियो डालबै अहाँ तक सूचना पहुँच जायत। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।